ई कोन ई ई ई कोन चीज कोन चीज देख रहल छियै ई तऽ ई भोला बाबा ए बाबा के दिमाग फट रहल छै ई भोला बाबा ई हकीकत छै कि झूठ छै भोला बाबा ई सपना देखै छियै किछ के बाबा भोला बाबा हमरा सपना में जय हो भोला बाबा हमरा किस्मत चमक गेलै। ई तऽ सपना देखे रही, ई तऽ हम सपना देखैत रही और ई पानी, ई पानी तोहे फेंकली हमरा ऊपर रे। पप्पा जैसे हम यहाँ आइल हन देखलियो कि तो सुगरिया जकरो मुंह करी रहल छो आर नींद हमे पानी मोगी रहल छो, नींद में बड़बड़ करे रहो तबे पानी छिटलियो। बड्ड होशियार बने छी ने रे हैं। अगर हमें कहतियो कि नींद में पत्थर बेग अइले तो तू पत्थर बेग देती हमरा ऊपर हैं, चिलर मारा कहीं का। आखिर कैसो भी करी तोरा नींद तोड़तियो ने हैं। ई चिलर मारा तो हमरा मारे के जोगार लगेने छे हैं। रुक रुक तू। की बात छै, किया दौड़ा रहल छियै छोड़ा के? दौड़ेबे नहि तबे आँय, कते बढ़िया से हम सुतलो रहियै, आब भोला बाबा सपना में दर्शन होबे करतियै आ ई चिलर मारा आबि के हमरा ऊपर पानी बेगी के हमरा जगा गेल। की रे, किया जगेली तो ओकरा? मम्मी कुछ पप्पा नींद बे कुछ कुछ बड़बड़ करे रही आर सुगरिया जखन मुंह करे रही, हमरा कहलिए त कहीं भूत उत नहीं धरी लेलके, वही से हम पानी छिटा मार के जगा देलिए। ए चिलर मारा जगा देलिए तो की जान गेलै हमे कोन सपना देखि रहल रहियै। आब भोला बाबा दर्शन देबे करतियै, ई कहाँ से आबि गेलै ई चिलर मारा हमरा पानी छिट्टा मारि के जगा देलकै। ए आइरू गैरू नथु करी भोला बाबा दर्शन दै छै। तबे की गे मोगी तोरा देतो दर्शन हैं, तोरा देतो? तब की हमरा नहीं देते दर्शन त तबे केकरा देते? मम्मी तोरम की खासियत छौ जे तोरा भोला बाबा दर्शन देतौ? हाँ हाँ सही कहने, पूछ पूछ ने की खासियत छै एकरा में एकरा भोला बाबा दर्शन देते, पूछ। हमे हर साल सावन के सोमवारी में भोला बाबा के पूजा करे छी त नहीं देते दर्शन हमरा। वाह क्या बात है, वाह सोमवारी सोमवारी पर्व करे छी मोगी में। वाह सोमवारी। आखिर ये पर्व करे छै केकरा ले? केकरा ले करबे, हम अपने बेटा ले करे छियै, तोरा ले करे छियै। अच्छा अच्छा ठीक छै, ई त काम बहुत बढ़िया करे छौ, खूब बेजोड़ काम करे छै, हमरा ले हमर बेटा ले पर्व करे ले छै। चलो ठीके छै। अच्छा अच्छा चलो ई त बहुत बढ़िया बात छै, चलो ठीक छै। अच्छा ई ने सुनो तनटा बोलते बोलते बहुत हमरा गला सुखी रहल छै, तनटा एक गिलास पानी ले लइहो त। हम यही पर्व करे छियै, हम तोरा नौकर छियै आय। एक त हम सही रहल छियै, ऊपर से तो हमरा से पानी मांगे रहल छै आय। देख कान खोली के सुनी ले, हम जा रहल छियै भोला बाबा के जल ढारै ले। हमरा यैते यैते खीर पूरी रसिया सब चीज बनी के रहना चाहिए। हे भोला बाबा ई बेकारे सोमवारी पर्व तोला भेल, पर्व करे छै वह सब काम करे पड़े छै हमरा। पप्पा कोला से कुछ नहीं फायदा होतो, जा खीर पूरी बनैयो। हाँ रे चिल्लर मारा बनेबे नहीं तब बनेबे नहीं तो उपाय कौन चीज छै? अच्छा चल ठीक छै, जो तो पानी आन हमें जाइ छियै देखे। बाप रे कते मेहनत लागले खाना बनवे में गर्मी में। ए, रुक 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 रुक, ई की करे छै रे ये हैं? ई की करे छै हमरा देह पर पाप चढ़ेते की रे हैं? की कह रहल छै रे? देखियो देवी जी अहाँ के प्रणाम करे के जरूरत नहीं छै, अहाँ तो पर्व ने कह रहल छियै। आँय, ई भोला बाबा के भक्त साक्षात भोला बाबा आबि गेल छै। आँय परब नहि करै छै बेटा? अहाँके अहाँके प्रणाम करैके जरूरी नहि छै, प्रणाम तऽ हमरा करैके चाही। की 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 आँय आँय साक्षात भोला बाबा जे छै आबि गेल छै हमरा घर पर। आँय, परब करलकै तऽ भोले बाबा ने अयलै रे। आँय, प्रणाम कर बेटा, प्रणाम कर। अहाँके ओते टेंशन लैके जरूरी नहि छै। अहाँ चलियौ, अहाँ तऽ थका गेल हेबै, अहाँ सहने छियै ने। अहाँ चलियौ, अहाँके गोड़ हाथ जाइत देबै आ जल्दी जल्दीसँ अहाँ जे छै ठीक ठीक भए जेबै। चल चल चलियौ, आ छोड़ियौ छोड़ियौ, ई ई लए जेतै। चलियौ चलियौ चलियौ। आजकल के सोमवारी देखै छौ मर्दाना पर कते छै भारी। अहो भोला